लगेगा समोसा खाने में। आइए आइए समोसा लीजिए, आइए एकदम खाइएगा तब मजा आएगा। आइए आइए, एक मिनट एक मिनट एक मिनट, आइए आइए। समोसा वाले भैया। हाँ। समोसा लिट्टी बेच रहे हैं? हाँ हाँ हाँ। बढ़िया है क्या? बढ़िया। ऐसे ऐसे हमारे बउवे के मर्दन देता है। हाँ। और गर्दन पकड़ के तुरंत छनवा लेते हैं। अच्छा नीक छै जीजाजी। हाँ, नाश्ता बोलिए। कर लेते हैं समोसा लिट्टी। अच्छा ठीक है, आप जो बोलेंगे। आइए ना जी। हाँ, आइए। दीजिए तो। कैसे दे रहे हैं? एक एक हम समोसा। दे रहे हैं 25 में पीस दे रहे हैं। 25 रुपए। रुपए। कोई बात नहीं, हाँ। पैसा का टेंशन मत लीजिए साली जी, आप जो है खाइए। अच्छा दीजिए ना एक एक समोसा। आप बहुत चौप लग रहे हैं। अरे भैया समोसा तो दीजिए। अरे समोसा दीजिए ना, काहे टाइम लगा रहे हैं, दीजिए लीजिए जल्दी। लीजिए। मेरे साली को खाने का मन हुआ समोसा तो हम कैसे नहीं आपको साली खिलाएंगे? बहुत टॉप है मगर। कैसे बोल रहे हो, कैसे बोल रहे हो? जुबान संभाल का, समोसा वाला से समोसा वाला रहू, ये ज्यादा देख कुछ नहीं के मन ललचा गया। चटनी अरे डालिए। यार क्या है ये ऐसे चटनी। बदतमीजी। साली जी चटनी लीजिए। लीजिए, दीजिए। हाँ। बस। मुरब्बा का चटनी है। का चीज का? मुरब्बा, मुरब्बा के। अच्छा देखते हैं तो टेस्ट करके कैसा है समोसा इसका। आइए ना, एकदम बढ़िया है लगेगा, साली जी। करकर लगेगा। बहुत टेस्टी आइए बना है। आइए समोसा लीजिए, लिट्टी लीजिए एकदम, आइए आइए। लिट्टी भी है? हाँ हाँ हाँ। अच्छा कोई बात नहीं, ये पहले खाने दीजिए, इसके बाद लिट्टी भी लेंगे। आइए आइए जल्दी आइए। टेस्ट बहुत अच्छा है समोसा का। से एकदम मर्दन पड़ता है एकदम बढ़िया, जितना क्या नहीं टेस्ट बढ़ेगा। अच्छा आपका घर वाली मर्दन दिया है? हाँ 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 हाँ। ओ नहीं, उसके हाथ में जादू है, एकदम अच्छा बनाया है। सही बात, बहुत अच्छा बना है ना, कितना अच्छा है। साली जी बादाम है, काजू है और किशमिश सब दिया है इसमें। अच्छा अच्छा, क्या बढ़िया लग रहा है एकदम। सही बोल रहा है, देखिए बादाम भी डाला हुआ है। देखिए एक साली। एक लिट्टी दीजिए ना। लिट्टी। हाँ एक एक दीजिए। लीजिए। जीजा जी, अरे आप ये लीजिए। लीजिए ना, बहुत अच्छा है। अच्छा ठीक है, लीजिए ना। लीजिए, आइए आइए समोसा लिट्टी लीजिए, आइए। समोसा लिट्टी। हाँ गे दाई ठीक है कहला, माघी मेला में गेल छलै तते ने भीड़ छलै जे किछु खाओ ने पेली। चल खा लै छियै दुनू गोरा। या समोसा वाला। हाँ हाँ। कहलहुँ कि केना छै समोसा लिट्टी? 25 रुपये पीस है। 25 रुपए। गे दाई गे दाई आइए ना, 25 वहाँ पे बैठ के रुपये। खाते हैं। अरे भैया दीदी, हाँ। 10 रुपया देते ना, चटनी दीजिए ना। मुरब्बा वाला। हाँ हाँ दीजिए। भूख लागल बहुत। दे रहे हैं, दे रहे हैं। बहुत अच्छा है लेकिन आपका समोसा लिट्टी बहुत ही गजब का है। बस ये इतना ही। ये हरा तो वाला इतना ही चटनी महंगा दीजिए। आता है ना। हरा वाला दीजिए ना, हरा वाला। हरा वाला डालिए, हरा वाला। अच्छा डाल देखिए रहे तो हैं। टेस्ट उसका कैसा है। अरे अरे अच्छा पूरा इसमें डाल दीजिए, पूरा डाल दीजिए। पूरा डाल देंगे, कैसे हम डाल एको देंगे बूंद पूरा? डालबो नहीं किया, कैसे डालिए कस के। क्या हो रहा है क्या साली जी? या समोसा वाला। हाँ। हमरा दुनू बहिन के दिया। अच्छा लीजिए, पेपर खींचिए। ले दीदी हमारी लिट्टी दे दीदी। आप बहुत टॉप लग रहे हैं देखने में। एक समोसा छोड़ के अपने दुनू पर बोझे। क्या कहें, आप सबके देख के हमको जी ललचा रहा है। हम बहुलंग जाके 6-6 महीना पर जा रहे हैं। छह गो दिया, केहन केहन बात बजी। 6-6 महीना पर बहु पर बहु तर चावा चाहे नहीं जा हमरा से कैसे हाँ, की चटनी दाना। चटनी दियो। चटनी। हाँ लीजिए। बेसी के देब। बेसी कैसे दे देंगे? गदैया गदैया आगे क्यों तो कथी बोलते कथी हैं? देलकै। कमी में जाएगा तो आप हम पूरा उछल देंगे क्या? समोसा वाले भैया। हाँ क्या? चटनी दीजिएगा। सबकी चटनी लीजिएगा तो आप पर सबकी दाम होगा। क्या चटनी का अलग से पैसा देंगे? और क्या बोलते हैं, कैसे सबकी हम कैसे अपने के बात दे कर रहे देंगे और कहाँ के कहाँ से देंगे? अरे समोसा आपका है तो चटनी भी तो आप ही दीजिएगा ना। तो चटनी दिया ना। और दीजिए थोड़ा सा। अच्छा बनाया है इसीलिए ना मांग रहे हैं। अरे वो इसमें जा भी थोड़ा रहे डालिए। जा रहे थे सोचा नाश्ता कर ही लेते हैं। लेकिन अच्छी बात है ना साली जी जो बात है, पूरा मेला पे घूम लिए ऐसा टेस्ट आइए वाला कहीं नहीं। आइए समोसा लीजिए, लिट्टी चटनी लीजिए। वाला। हाँ हरियर का चटनी हमरा देबे नहीं के लिए। हमरो सब क्या आइयो हाँ क्या बोलिए? कहली चटनी नीक से बनबै छियै ना? नीक में नामी चटनी है। बनी है। ओह समोसा वाले भैया। क्या बोलिए ना? दीजिए ना हरा वाला चटनी थोड़ा सा दीजिए ना, अच्छा लगता है आपका चटनी, बहुत अच्छा है, दीजिए तो थोड़ा सा। भैया दीजिए दे ना, रहे काहे हैं ना। टाइम लगा रहे हैं मेरे साली? हमरा दिया। लीजिए। पूरा मेला में आप कैसे समोसा कहीं नहीं था। ये सारा चटनी मेरे साली को डाल दो सारा। इतना घूमे। 100 रुपया दीजिएगा, सलाद डाल देंगे तो। आप अरे पैसा का कहाँ टेंशन जा- नहीं लीजिए। अरे। ना, इसमें भी डाल दीजिए थोड़ा डालिए। खाते हैं दू गो और सबकी चटनी ये सटाइएगा। गेदा गेदा आपका खाते क्या हैं हमको। आपका क्या कहने का मतलब? मतलब है पूरा हम ही खा ले। अहाँ के ई हरियर का चटनी महकै छै। आप नहीं महक रहे हैं कि गमक के रहे हैं। बाली उठी मिलाली। अरे अरे समोसा लीजिए, नामी समोसा अरे लाइए। चली के ए, चमचा वाला। हाँ। ए चली के ने तो चमचा। ए, तू हाथ नहीं दो सके छी। किया हो खाय के मोन भेलै तें कह तऽ देलियै। खाय के मन में तऽ कथी ने दैला दै छियौ ने तऽ हाथ किया तू दऽ दै छी? दाँत तो कथी लेबै लिट्टी? दाँत पहिले लिट्टी दाँत दाग लिट्टी। चटनियो लेबही? हो ई कोन चटनी हो? ई छै जसवंतपुर के छै। जसमल फूल के? हाँ हाँ। अले तोली के आयो ई त धनिया के चटनी जका बुझाय। मुरब्बा के छै, मुरब्बा। मुरब्बा के? एक हाँ, पेपर हाँ। लाइए तो। अले तोली के मुरब्बो का चटनी नहीं खाओ। कितना पैसा हुआ भैया? पैसा हो गया आपको 100 रुपया हो गया। 100 रुपया? हाँ। अरे केच में नली बन क्लिप देव। हे भगवान देखो इसको। छौला रे, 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 नली रे, मत्ती रे, छोटा। तुमको डर हो रहा है, डर हो रहा है। हो गया है क्या तू? अरे भाई तू तो भाई एक नंबर भाई देख के भाई के गाना गावे लगली रे। अरे समोसा वाले भैया कितना हाँ। पैसा हुआ आपके बताइए। 100 रुपया दीजिए ना, 25 में 20 ने बताए थे आपको। बात तो कर 4 जाओ। गो हो गया। 75 रुपया दे रहे हैं साली जी, पैसा 75 कम पैसा होगा। अरे छोरा सीधे पैसा कहाँ से थप्पड़ देबो ना के सब ए बेसी बजली मुंह कान फोड़ देबो हम। ए हमरा जब बियाह कऽ लेना। हम आधे नकला फिरी छी। ए तो पीछे मत दीदी, डर नहीं लगता की की? मुंह लगबै छै एहने एहने। जीजा जी पैसा दीजिए चलते हैं। लीजिए पैसा रखिए। 50 रुपया है लगे अरे ना। हो ए, रखिए गया। ना हो गया। नहीं नहीं गाड़ी हम जाने न देंगे। ए लंगा वाली चली I love you. ए, साली जी उसको मारेंगे हम। चप्पल खोल के मारेंगे तुमको रे। अरे चमचा को ना गए हमने। चल, चल, चल। ए, तुमको डर हो रहा है? किससे किसको तुम लाइन मार रहा है पता है तुमको? ए, तुमको दल भल होता है। ई बाप मेला जेठ है ये। इलाका है, मेला इलाका। साली जी माँ बाप जेठ है ये। रे रे तू अब हमरा कहाँ के भड़कावे छे रे अब के? अरे हटो यहाँ से, जा रहे हैं हम लोग। चलो जीजा जी। अरे ये हमारा इलाका है, हमारा इलाका में कोई नहीं बोलता है, चपता है। तोहर अरे इलाका पैसा तो लइया, पैसा पैसा लइया, पैसा पैसा हाँ दै छी केना धर फरा छी हम सब कोनो चलि तो गेलियै। तुम पाएंगे नहीं और कहाँ के नहीं देखेंगे हम। कनी देर सुस्तेबै कहली एकटा लिट्टी जो आरो तोहर लहंगा उठा देवली मोट छे, तोहर लहंगा उठा देवली मोट कहीं छे। के एक नंबर के बच्चा खसुआ कहीं के साली जी लहंगा उठा दल के उठा देला। हाँ। ए ए ए ए, ए ए। कथी छै? हाँ? ए चमचा वाला ए। तू लहंगा क्या उठेली? लहंगा पैसा क्या ला हमरा, तू दरादर करैत रही जो। ए तोरी में आहे पहले साइड रहू अरे हम पैसा पैसा करै छी। चल ना पैसा हो। तू खेली ना पैसा हमरा दे और आगे बेचे के या हमरा। अरे हम तो आगे जेबे छियै। पंठा मर्दबा तब तक एकरा समय लगतै। चल ना घसे के जाइ छी अपना सब पैसा बच चल चल चल। ए बखो की सब गए बेचवा गाय सब गए ना ना गए गए बखो की सब देखा के भाग गेल हन आ पकड़ा गेल त छोड़बै नहीं या रूट में फेर भाई बेचला तो पता चलते। फिर लहंगा उठाएगा, फिर फिर लहंगा उठाएगा। कहते हैं इस गोला लोग के कपाल फोड़ देंगे ए, घंटे। म- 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 हम बजाए अपना ले दादा जा। के। दादा के बजाए। रे पैसा ला, पैसा दे हमरा। ए तोरी में हाथ बीचे में टांगर बेची है। अरे जीजा जी छोड़िए। ज्यादा बुझ रहा है। उस लुच्चा लफंगा को नहीं छोड़िए। नहीं आपको लाइन मारेगा लहंगा उठाएगा तो हम छोड़ देंगे। छोड़िए चलिए। साली आधा घर वाली होता है, आधा हक मेरा आप पे है। चलिए छोड़ दे, लफंगा है ये, एक नंबर का पागल 9 का है और अभी से लाइन मार रहा है। मोबाइल नंबर दे ना गे। चप्पल नंबर देबो गाल पर लेबे। मोबाइल नंबर मांगे। कॉलिंग बात करबो तोरा छे। लाते मुके खैन देबो। ए राजा तू लाइन मारते हमरा पैसा दो दे तू। ए बाप के और एक गो के लिया ते हमें तू पैसा लुका ए, बैठिए बोला साली ना, जी, हम बैठिए। फायदा ये ना। जगह अच्छा नहीं लग रहा है हम मेरे अपन डार्लिंग के को। छेकिंग मेरे को कर अच्छा लेते। नहीं, हमको लग रहा है कहीं 1 मिनट के लिए छोड़ देंगे तो क्या से क्या हो जाएगा। ए जी सुन ना। चप्पल से मारबो तोरा। अरे फेसबुक आईडी क्या है? तोहर बाप के। आय। तोहर बाप के। जो छोड़ दे, इंस्टाग्राम छोड़। इंस्टाग्राम इंस्टाग्राम। तोहर मतार के। आय। तोहर मतार के हो। अरे तू दे दो ना। साली जी चलिए चलिए, जगह जगह अच्छा नहीं है। हमरा गांव तोरा भेटै है कहियो चप्पल लगा मुंह कान के राख देबो। छौला नलिया में पी के देबो। बदर खसा देबो कोन फुटका। ए, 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 रंगे वाली, ए, ए, राजा पैसा दे ना हमरा रे। पहले भा। हाँ। हाँ तो दबा ना, दबा। ला, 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 पैसा ला जल्दी। दबा, दबा। दबा, दबा ना, पैसा ला पहले। एगो चमचा आलू के भा। पैसा दी तब छिएबो तोरा। हमरा दे, हम चला, हम तोरा पैसा दै छियौ। कतौ हम चलियो तोरा? अरे हमरा साथे चला ना तू। ले। हाँ, एगो चमचा लाबा। लाबा। आ चला हमरा साथे, हम तोरा दिबै छियौ पैसा। तब जब हम बात पर रे। आले हमला पास नहीं है पाई, हमरा दादा का पास है। दादा पास छ। हाँ, हमरा चल। दादा नंग है कर पैसा, हम तोरा दादा आइए नंग। आइए, समोसा लीजिए, लिट्टी लीजिए। ओ, समोसा एकदम वाला। हाँ। तू हमर मौसा बनबा हक। सरबा मारबा हम के काने उखाड़ लेबा। नहीं, तू मौसा बन जेबा त हम फ्री में समोसा खेबै। एक केथी मारबा ने से कोई नहीं बचेता, दादो नहीं बचेता। हो सुनाक ना। हाँ। ए, कहलिया कि हमर मौसी एक नंबर लेकन ई बाप रे बा, ई लोई नो के फेल कोले हमर मौसी। मौसी एक नंबर छ। हाँ, तू ई मौसा बनबा एकदम त हम- एकदम मजा आबि जेतै रे। त पाइ नहीं देबा तोरा की? आइ तब भैया। की छै? तो मौसी लग रहबो ने? हाँ हाँ, तू बियाह एक कऽ लिया हमरा मौसी के, हम जाइ छी। नहीं, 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 हमरा पैसा दो दे पहिले। तोरा पैसा दे? हाँ हाँ, हमरा नहीं हन चाही। चल बाप के अलुआ। चल। दादा नंग लो जेबै, दादा हमले पर खिचिएते। चल। कहते किया उठा दे खाली? धा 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 धा, सबटा सुगर हमरा गहूम में हैया, जे हैया, घुसि हैया, कऽ। आँय? दादा हे। की भेलै रे? ए बूढ़ा, पैसा दीजिए। आँय, पागल हो गया तुमरे, पागल हो गया है, मार गए अकेला बाके मुंह फुला क्या ले। बोल है? आप जब जब पोता खाया है तो दीजिएगा नहीं। दे ले भाई, चटनी तो दाहक पोता ना। खाए तो पोता से ना मांगेगा हमको, का तुम तो ये कहाँ? कहाँ से दीजिएगा? आप लोग आने हैं पैसा देने के लिए। दादा ना, दादा, दादा, धुल, दादा ना। नहीं दीजिएगा, सीधा गाल फाड़ देंगे। ए? सब पूछ लीजिए। हाँ, तुम इस बात को क्या तुम इस बात पूछ को? रहे हैं? हाँ? तू हमको पोता का दिया तो हमसे पूछा तुम? हमसे कथी हम पूछा? पूछेंगे? हाँ? हम तो पूछेगा पैसा दे देगा, अब पैसा इसको पास से तो में जो लिया उससे पूछो, उसे मांगो। नहीं दीजिएगा तो पूछ ले, ए, ठोक दादा, पकड़ के कथी लगा ले तू देंगे। अथी कॉलेज जा। हाँ, दो दिया पैसा। आई, बिना कहले तू हम किया लियो समोसा ले लिया कैसे? क्या समोसा ले ली तू? आई। खाय के मन भेलै, मन चतल पतल केलकै। आइ माघी पूर्णिमा मेला छै। चटर पटर केलकै मन चटर पटर। आ, मेला देखे ला तू पैसा नहीं देलक जल्दी। रंग बिरंग के चीज होबै गाँव में। हमरा बेटा एक नंबर का समोसा है, आपको के लेना है तो ले लीजिए। हो दादा, हे से तो हमरा देखिए ई खा के। बसिया समोसा नहीं चाहिए। ए बसिया है। आई समोसा में कल के वाला आलू उसनल डालल है। जा जा हम पूछ नहीं रहे हैं क्या? थकते हैं, थकते हैं, हैं? एमे भैया काजू रहता है, किशमिश रहता है, हो, हो। चिड़िया बादाम सब बड़ रहता है। सुंदर टेस्टी है, एकर हमहूँ देखिए, खेलिए। देखिए खा के। एक बात कान खोल के सुन लीजिए। हाँ। हमारे अंगना गाँव, अंगना घर के तरफ आप नहीं आइएगा बेचने के लिए समोसा। की है? क्या देंगे? आई, आप तो ऐसा ना खरीदा पड़ता। है रोड क्या? है, समोसा वाला। हाँ। हमरा दादा के दाग, दादा के दाग तो तू। ले लीजिए। ये बउआ, हम नहीं खाब समोसा लिट्टी। तू खा ना हो दादा। हमरा पेट में गैस बन जाय है। ले लीजिए। हाँ, बोलियो। ला। लिट्टियो। कथी कथी में डालै छियै? लिट्टियो खबा। लिट्टियो दे दाग, एगो लिट्टियो दे दाग हमरा दादा के। अच्छा, लिट्टियो दे दे। एहिमे कथी कथी डालै छियै? दे दे। चटनी चटनी डालते डाले हैं। है ना? ई मुरब्बा के है चटनी। मोरब्बा के? हाँ। हाँ, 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 हाँ। भऽ गेलै, भऽ गेलै। बुझियौ। हाँ। तऽ हाथो पर छुआ देलकै। है लीजिए, ई मुक्तापुर के हैं। ई, हाय, हाय, ई कथी, ई कथी है? ये ई खाइएगा तो धनिया के चटनी है, बाप के अलुआ। नामी चटनी है। हमरा चटनी दा। बुझियौ। आ पैसा दऽ दाग दादा। पैसा दिए पड़तै? तो मंगनी थोड़े हो। हम कहलियै मंगनी में बटै है तऽ। ए, मंगनी में के देता तोला? हाँ, बस। बुझियौ। एगो कते पैसा भेल भाई साहब? 100 रुपया हुआ है। 100 रुपया? हाँ। रे, क्या खेली तू रे? दू गो खाया हम है। दूगो। दूगो? आ दूगो हमरा देलकै तऽ हाँ, चारि गो ने भेलै? 25 रुपया पीस है, 25 रुपये। बुझा। ए, हे। आ तऽ 20 रुपया में आदमी 4 गो दै समोसा लिट्टी। वो समोसा हमको नहीं है, ये दे रहा है 5 रुपया दे रहा क्या है। देता है तू समोसा में? क्या देता है रे? हैं? क्या देता है? क्या किशमिश डालता है देता उसमें? है, काजू देता है, और चिनिया बादाम सब देता है। हाँ, काजू किशमिश आ चिनिया बादाम देता है। हो, तोली के हमको बहु बल्कि रात के छानते साथे गर्दन पकड़ के और मूड़ी में देते हैं कि में छन फरा। पहले खा के देखने दो। हाँ, बादाम देखिए। देखे जा, बादाम है, ए, बादाम देखिए। देखे जा। सही में, सही में हम्म। बादाम डाला हुआ है। समोसा वाला झूठ नहीं बाजे। देखिए कैसे लग रहा है। ठीक है। लिट्टी तो बढ़िया है, लेकिन खाने के आगे में ना पैसा नहीं देखने जाता है, चीज खाली रहना चाहिए बढ़िया। चलो दादा। जाओ काल खिना आब। ये ठेला छीनेंगे और टांग हाथ के तोड़ देंगे। क्या बुझ रहे? दूध वाला पाई देगा ना तो काल हम नहीं बुझेंगे वो सब, पैसा लाइए। पैसा तो दहक ना, कथी ला? निकालिए। झंझट के नहीं चाहिए। ए, समोसा वाला। हाँ, हाँ, हम दऽ छी ना। हाँ, लाइए जल्दी। ओ, समोसा वाला। हाँ। आ पाई नहीं देबक तऽ की करबा? पाई नहीं देबी भैया, सीधे भाई के गर्दन पकड़ के भाई के लऽ लेबू। ए, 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 ए भाई, की बुझ हमर रहल गाँव छियै? है कन, हमर गाँव। गाँव घर से तैला की रे? ओ, समोसा वाला, धाई दे गलती देखा कर धाई। तोरे मार तो गाँव घर। ओकर दादा छियै हम। दादा है तो क्या है? उखाड़ लीजिएगा, बाप का लोहा उखाड़ लीजिएगा आप। दादा है तो। ए, फिर देखिएगा आप। क्या फिर देखिएगा? देखिएगा, हैं? 100 रुपया हुआ, 85 रुपया दिए और लाइए ना। बुझिए, 100 रुपया हुआ। हाँ। ए, बड़ा खच्चर है कन हो, समोसा। हम ऐसे ना रोड पे ना घूमते हैं। नैनटा का ध्यान है, आ तू। अरे हम बात देख कर। लेंगे छोड़ देख के आपको। क्या देखते हैं? हम हम ले देख चलेंगे, लेंगे। तू वैसे छा। क्या क्या बात? पकड़िए। उठा के मूली पकड़ के गाँव में मैं बजा ए, सोचने पड़ेगा आपको, फिर से जन्म लेने पड़ेगा। आ जाइए जाइए अपना। ए लीजिए समोसा, लीजिए समोसा, नामी समोसा है, आइए आइए, खाइएगा तब भूलिएगा नहीं। आइए लीजिए समोसा, ए लिट्टियो है, लिट्टियो है, आइए आइए आइए। देखलिए दर्शक बंधु, तेहन तेहन आदमी सब ये से खा लैया आ पैसो नहीं दैत रहैया जल्दी। ई सब हेबाक चाही। ताहिमे भाई के हम बेचै लए निकललियै आ पैसा नहीं देत हमरा तऽ घर परिवार हमरा केना चलतै? आ से नहि बुझि रहल छै जनता सब, तेहन उचक्का सब छै। आ महिलो सब देखैमे सुन्दर आ पैसा देनेमे आ सीधे चलिते रहि जायत। आ नहि तऽ 2 गो महिला हमरा पैसा नहि देलक, 9 2 11 भऽ गेल हन। अहाँ सब ककरो समोसा खेबै तऽ पाइ दैये देबै अहाँ सब।